जय मिथिला, जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब नीक होय। जँ अहाँ सब पी के सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग, अहाँ तक पहुँचे। एहि चैनल के माध्यम से मात्र जे छै से हम मैथिलीसँ सम्बन्धित विविध प्रकार के प्रतियोगिता परीक्षा और विविध प्रकार के जे छै से एग्जाम सँ सम्बन्धित जे छै सूचना लऽ के आबै छी। तऽ देखियौ, आइ जे हम ई वीडियो लऽ के जे आयल छी ओ अछि STET, Bihar STET के बाद होगी चौथे चरण की शिक्षक की नियुक्ति। आब स्पष्ट भऽ गेल कि देखियौ, आब सब अहाँ तैयारीमे लागि जाउ। जे भी विद्यार्थीके स्टेट किछु कारणवश छूटि गेल छल या बी एड कम्प्लीट भेल, किछु रिजल्टके वेटिंगमे छी, तऽ निश्चित रहू सबके मौका भेटत। आओर ई अहाँके एग्जाम जे छै से अहाँके जुलाइमे भऽ जायत। जुलाइमे फाइनली एकर अहाँके डेटो निकालि देल गेल छै। जुलाइमे एकर एग्जाम जे छै से अहाँके लऽ लेल जायत। तऽ देखियौ, बिहार STET के बाद होगी चौथे चरण यानी BPSC 4.0 की शिक्षक नियुक्ति। यानी स्पष्ट कऽ देलक कि जा धरि अहाँके बिहार स्टेटके एग्जाम नहि लेत ता धरि BPSC 4 नहि निकालत। तऽ आब अहाँ सब लग जे छै, अहाँ सब लग आब समय कम बाचल यऽ। ओतबे समयमे आब स्टेटोके तैयारी करबाक यऽ आ ओतबे समयमे जे छै से अहाँके BPSC के तैयारी सेहो करबाक यऽ। तऽ याद राखब, आब जे छै आब तैयारीमे लागि जाउ। एकटा मंजिल पाबऽके लेल निरन्तर रणनीतिमे लागि जाउ, जे भी विषयसँ छी। ओना हमर तऽ चैनल अहाँके मैथिलीसँ सम्बन्धित अछि, तऽ प्रयास हम राखै छी तऽ मैथिलीमे अहाँ लग, अहाँ तक जे छै से सूचना पठाबी ताकि अहाँ बारीकीसँ बुझि पाबी। तऽ देखियौ, आब एतऽ देखियौ, राज्य के सरकारी स्कूलों में बिहार लोक सेवा आयोग से यानी BPSC द्वारा अहाँके एकर एग्जाम लेल जाइ छै, शिक्षक के एग्जाम। तऽ बिहार लोक सेवा आयोग से चौथे चरण के अध्यापकों की नियुक्ति के पहले माध्यमिक शिक्षक पहले माध्यमिक शिक्षक पात्रता परीक्षा STET होगी। माध्यमिक शिक्षक पात्रता परीक्षा को लेकर शिक्षा विभाग द्वारा, ठीक छै, द्वारा बिहार विद्यालय समिति परीक्षा समिति को पत्र दिया जा चुका है। तऽ अहाँके शायद ग्रुपमे एकटा मैथिली एकेडमी अपन ग्रुप अछि व्हाट्सएप पर, जँ अहूँ सब व्हाट्सएप पर जुड़ऽ चाहै छी आओर टेलीग्राम पर जुड़ऽ चाहै छी तऽ अहाँके नीचाँमे डिस्क्रिप्शनमे अहाँके व्हाट्सएप नंबर, टेलीग्राम नंबर आओर कॉलिंग नंबर इएह अछि 82 10 28 8 00 7। एहिपर अहाँ सम्पर्क कऽ सकै छी। आओर एतऽ देखियौ, स्पष्ट कऽ देलकै जे एहिठाम देखियौ, एहिठाम स्पष्ट कऽ देलकै कि शिक्षक पात्रता परीक्षा, माध्यमिक शिक्षक पात्रता परीक्षा को लेकर शिक्षा विभाग द्वारा, शिक्षा विभाग जे छै अहाँके बिहार बोर्ड के जे छै परीक्षा समिति के जे छै से पत्र दऽ चुकल अछि। तऽ आब बहुत जल्द, कहैके हमर तात्पर्य भेल कि मोटा मोटी जून के लपेटमे, देखियौ, हम एतऽ ऑथेंटिक जे छै से अहाँके वीडियो लऽ कऽ अबै छी। मोटा मोटी अहाँके जूनके जे छै फर्स्ट या सेकेंड वीकमे जे छै से अहाँके फॉर्म फिलअप कऽ देल, नोटिफिकेशन दऽ देत, फॉर्म फिलअप लऽ लेत आओर जुलाइके जे छै से फर्स्ट या सेकेंड वीकमे अहाँके एग्जाम लऽ लेत आ तकर बाद धर सिन जे छै से रिजल्ट देत आओर BPSC 4। लेकिन याद रखब, चुनाव छै, तैं लऽ के जे छै से BPSC 4 कोनो हालमे लेत, कोनो हालमे अहाँके BPSC 4 लेत आ ओहिमे नवका स्टेटवला विद्यार्थीके जे छै मौका देत। तऽ हम जे छै से अहाँके मैथिली विषयके तैयारी कराबै छी। मैथिली विषय जेकि अहाँके प्ले स्टोर पर P K sir, SIR sir, Maithili, MAITHILI, Maithili search करबै, विद्यापतिवला फोटो आयत। ओहि ऐपके अहाँ डाउनलोड कऽ लेब। ओतऽ अहाँके BPSC, Bihar स्टेटके सभटा अहाँके क्लास भेट जायत। नवका क्लास सेहो हम लॉन्च कऽ देने छी। जँ अहाँ सब बैच लेबऽ चाहै छी तऽ 8210288007 पर अहाँ गप कऽ सकै छी। हालाँकि अहाँके मैथिली एकेडमी जे छै से एकटा ग्रुप छै, ओहोमे अहाँ ज्वाइन भऽ जायब, टेलीग्राम पर ज्वाइन भऽ जायब। मैथिलीसँ सम्बन्धित जे भी जानकारी अछि, ओहिके माध्यमसँ अहाँके प्राप्त होइत रहत।